पेखान सर नाम अछि हमर। रोड पर चलैत भिखारी होय या गाछ तर हो गए पुजारी, एक महीना में तैयारी करा के अगर सिपाही भर्ती नहीं करवा दिलिए सिपाही में, तो हमरो नाम नहीं पेखान सर। रौ बहि, पेखान सर, हमहूँ सब इंस्पेक्टर बनि जेबै ने? बना देबो, बना देबो, लेकिन ट्विटर पर जाकर गोदी मीडिया के पूरा खूब के गारि पर मैं बहिन कह दे, तहन तोरा सबके हम पक्का सिपाही बना देबो। अरे भाई, 12-12 हजार सिपाही तो हम भोरहरिया वाला महिला बैच से निकालि दै छियै यार। पेखान सर, एते तऽ वैकेंसियो नहि निकलै छलै, तऽ एना केना? अरे भाई, हम सरकारी वैकेंसी के बात कहिए नहीं रहल छियो। बहुत हमारे स्टूडेंट सब प्राइवेट थाना सेहो खोल के बैसल छै ने। बाहर तऽ गोली चलि रहल छै ठाई ठाई। ई पक्का ई चोट्टा रोशनमा सर का काम होगा। तुम लोग छिप जाओ, तुम लोग सब छिप जाओ टेबुल तौर के नीचे, हम देख लेते हैं। तुम लोग टेंशन मत लो, तुम लोग छिप जाओ, छिप जाओ, सब लोग छिप जाओ। पक्का ई रोशनमा सर का काम होगा, हमको पता है ना, ई हमको देखना नहीं चाहता। अरे सर, बाहर में अहाँके बॉडी गार्ड फ्री फायर खेल रहल अछि बैस कऽ, वएह गोली के आवाज छै ठाई ठाई। हमर गार्ड जे छै से मोशन सर के भय पर गोली चला सकिया सिर्फ, फ्री फोकट में गोली जे छै से हमरो गार्ड नहीं चलेता। फ्री फोकट नहि सर, फ्री फायर होइ छै। अच्छा, जल्दी जल्दी नोट्स तैयार कर तू सब। आब ऑनलाइन क्लास के जे छै से फीस 270 से 275 कऽ देलू है, 5 रुपया पूरा पूरी बढ़ा देल गेल है तोरा सबके, से पहिने कहि दै छियौ। से किया सर? 5 रुपया के बढ़ा देलियै सर? अरे यार, पैसा के जरूरत है यार। हमरो बॉडीगार्ड के नेपाल जाना है ना टूर पर, ताहि दुआरे हमरो सबके पैसा के जरूरत है भाई। करिया, समझा कर। बॉडीगार्ड नेपाल जा रहल अछि अहाँके टूर पर? हाँ, तऽ तू की बुझै छी रे? बांध पर मुतैत कोनो भिखारी के सरकारी नौकरी के तैयारी करा के दरोगा में नहीं भर्ती करा देलियै ने, तऽ हमरो नाम नहीं पेखान सर। पेखान सर, यूट्यूब पर नहीं डालबै आ वीडियो? बहुत दिन से नहीं एला यौ वीडियो सब। केना डालै छलियै, एन्ने से हवा जाता है ट्रेन के इंजन में, तो इंजन वाला वीडियो होने से फिर वो निकल जाता है, एना वाला वीडियो सब दियो ना यूट्यूब पर, पेखान सर जी। अरे भाई, गोदी मीडिया वाला सब कॉपीराइट के धमकी दऽ रहल है यार। चटुकारिता के हद होइ छै यार। फेर से गोली के आवाज एलै यौ ठाई ठाई। ये पक्का रोशनमा का काम होगा। बेल्ट खोल के मारते उसको। वो तो कच्छा पहिर के नहीं आए हैं, इसलिए बेल्ट खोल नहीं सकते हैं। सर, हम कच्छा पहिरने छी। तो खोल बेल्ट, सार के मुंह की ताके छे? सर, लेकिन हम बेल्ट नहीं पहिरने छी ना। अरे यार, तू रह दही, रह दही तू। हमर बॉडीगार्ड जा रहल छै नेपाल, देख लेते। तू सब रह दही भाई, तोरा सब तक किछु नहीं हेतौ, घंटा नहीं तोरा सब। सर, पेखान सर, रेलवे वाला बैच कहिया से शुरू हैत? 11,000 छक्का के पूरा बिहार में सिलेक्शन भेलै हमरा ओहिठमा से रेलवे में। 11,000 छक्का के? रबुआ, रेलवे में ओहिना भर्ती भऽ जाइ छै? ए देना रे, एना कऽ प्रैक्टिस करऽ पड़ै छै, तहन जाकऽ रेलवे में भर्ती होइ छै छक्का सबके। तोरा मामूली बुझा रहल छौ रेलवे भर्ती परीक्षा जे छै से? पूरा बिहार में ओहिना नहि भर्ती भेलैया रेलवे में। तैयारी करेलियै, तहन जाकऽ आइ पूरा बिहार में जे छै से छक्का सबके भर्ती भेलैया रेलवे में। 11,000 छक्का के सिलेक्शन हमरा ओहिठमा से भेलैया रेलवे में, पेखान सर के ओहिठमा से। वाह सर, हम सब तऽ पास कऽ जेबै ना? फेल तऽ नहीं ने हेबै, पेखान सर? अरे भाई, फेल होय के सवाले नहीं उठे छै। अरे नहीं सरकारी नौकरी तऽ तोरा सबके हम प्राइवेट थाना जरूर खोलवा देबो, लेकिन सिपाही जरूर बनेबो तोरा सब। तू सब टेंशन नहीं ले, सिपाही भर्ती निकलते तोरा सबके बनेबो हम सिपाही। रे नहीं सरकारी तऽ प्राइवेट सिपाही बनेबो, लेकिन बनेबो जरूर। प्राइवेट थाना किया ने हमरा खोलऽ पड़ि जाए, तोरा सबके सिपाही बना के रहबो। जते वैकेंसी नहीं होइ छै, ओहिसँ बेसी हम सिपाही निकालि दै छी। हमरा नॉर्मल बुझि रहल छै रे तू सब? वाह भाई वाह, प्राइवेट सिपाही, वाह भाई वाह। देखी तऽ आइ के क्लास में जे छै से हम तोरा सबके ताकतवर इंजन के बारे में पढ़ेबो। तऽ ई जे इंजन देख रहल छी तू पीछा, ई 40 हॉर्स पावर के दुनिया में सबसँ ताकतवर इंजन छै। एकर पावर जे छै से इजराइल, अमेरिका केओ नहि कऽ सकै। ई इंजन छै सर? अरे यार, ई हपसी के फोटो के लगा दै छै बार बार यार? है टेक्निकल टीम, ई हपसी के फोटो तू सब कथी लगा, दिमाग खराब कर। हपसी के फोटो राखे के जरूरत की की अछि अहाँके लैपटॉप में जे छै से? अरे भाई, पिछला बेर पीपीएससी परीक्षा में पूछने रहे, ताहि दुआरे राखै छी। फेर बंदूक चललै बुझैया, पेखान सर। के है रे? साला पुतिनमा को बोल के परमाणुए बम चलवा देंगे, पूरा पटने उड़ा देंगे। पुतिनमा हमार दोस्त है, ट्रम्पा तो नहीं मानता है बात, लेकिन पुतिनमा को बोल के एह, पटना उड़ा दै छियै अहूँके, लेकिन खाली गप अहाँ दऽ सकै छी, पटना आब उतरि उड़ेल। अरे साला करिया बेटा, जब हम 8 में था तब तुम माँ के पेट में था, आ हमसे ना हो पाएगा रे। रे बॉडी गडवा चलाओ गोली रे, देख लेंगे रे के सब है, देख लेंगे, चलाओ गोली रे, रे बॉडी गडवा चलाओ गोली, देख लेंगे। हे पेखान सर, 1 मिनट रुकि जाओ, हमरा टेबुल तर में पहिने छिपो दियो, ओकर बाद अपन गोलीबारी शुरू करब। अरो हमरा पर तोरा शक छौ? हाँ। शक तऽ हमर घरो वाली के हमरा पर रहे, वएह दुआरे रक्षाबंधन में जे छै से 24-24 किलो राखी बन्हा बन्हा के घूमैत रहै छी हमेशा। वएह चक्कर में ना हाथ लचक गेल रहे पिछला बेर। राउ पर लोग के कमर लचके छै, हिनकर हाथ लचक गेल रहनि। अरे वाह। भाई तोरा 24 किलो राखी की कम लगे छौ? कहियो बना के देखी ना तब ना पता चलतो। पता चलता सार बियाह है ने हता कतौ, फेन खान सर के गोली चले है बॉडीगार्ड बन के ठाई ठाई। लेकिन सर, हम अहाँ हम सब अहाँ सबके इज्जत करै छी सर, कि अहाँ सब बहुत कम कम पैसा में पढ़बै छियै, ई बहुत पैघ बात अछि सर। और हम चाहै छी कि एनाहिए पढ़बैत रहियौ। और हम सब बहुत किछु सिखलहुँ हेँ सर, अहाँके यूट्यूब पर वीडियो देख देख कऽ बहुत किछु सिखलहुँ हेँ। एहन नहि छै कि नहि किछु सिखलहुँ हेँ, बहुत चीज सब सिखलहुँ हेँ।